बाबूजी और लिया ना। अरे बस करू भाई, अरे बस करू। अरे कुर्सी तोरा के इरादा अछि की? की की मतलब छै बाबू? देख पहले एते मोट छी और खाब त और मोट भ जाब आ कुर्सी टूट जेतै। की बाबू अहूँ? आइयो की बात करे छी, अखन अहाँ के वजन मात्र 70 किलो के तय ओ पिछला महीना छले, एहि महीना 100 किलो भ गेल। अच्छा बाबूजी 30 किलो में त एकटा दोसर आदमी तैयार भ जेतै। हाँ ई छै ने। अहाँ के लेल एक भाई काफी नहीं है तुलसी? हले और ले। अरे बाबू बहुत भ गेलै। अरे भाई कनिया के प्रेम बांटा में हमर मदद करने। बाबू पहिनहिए से हम एहि प्लेट में अपन कनिया के प्यार झेल रहल छी। भैया बड़ मुश्किल कनी छै। संभर के खाओ, कनी बेसी प्रेम से अहाँ के बदहजमी ना भ जाए। ओना हमर प्रिय बहिन कने ई प्लेट के प्रेम का बांटे में कनी तहु अपन सहयोग कर। ओनाहु तोरा खाए के बेसी जरूरत छौ, कियाकि दिन भर में तू खाली एकटा रंगोली बनेलही। ओ हो हो हो, हम त एकटा रंगोली बनेलहुँ हैं, लेकिन अहाँ अहाँ कोन तीर मार लेलहुँ हैं? अरे प्रिया की बात छे, तू एते तमसाइल के छे? हमरा ने बाबू के ऊपर तामस चढ़ रहल ये। लेकिन किया? हेते की हर साल के जेके अहूँ बेर उठाए के अनलखिन। लेकिन कक्का त अहाँ सब लेल बहुत किछ खरीदारी कलखिन। हाँ, हाँ, बहुत रास खरीदारी केलको। की खाक खरीदारी केलखिन, ओहे दान देल कपड़ा दोबारा उठाए अनलखिन। ओ अच्छा, तें हम सोचै छलहुँ जे खरीदारी करैत काल ई किया कहलक जे भाई ई कपड़ा देख के त हमर धिया पुता उछल जेतै, आइ उछल गेल। ठीके त कहने छलखिन अंकल, ई बेचारी खामखा अपन पुरान जीन्स के देख के उछल पड़ल हेतै। प्रिया देख हमरा जरल पर नून नहीं छीट। भोला तुलसिया के लग से नून हटा जल्दी। प्रिया तू तामस थू। प्रिया वॉश बेसिने में थूकब। हाँ की भौजी अहूँ के मजाक सुझैये, एते हमर पूरा दिवाली खराब भ गेलै। की करबे बुची, लेखक हमर सबके कैरेक्टरे एहन लिखलक है मजाक करऽ वाला। अच्छा ई मजाक मजाक तो चलैत रहते। प्रिया तू जल्दी से खाना खा ले, किया कि तोरा पेट में कूद रहल चूहा बाहर आबि गेलो ने, बहुत बड़का प्रॉब्लम भ जेतै। और पता ही है हमरा घरक मुजदानी ने उ तो ओहिना खराब पड़ल छे। और हाँ कनी भौजी के प्यार संभर के खई है, कहीं बदहजमी न भ जाओ। और ना हो भैया अखन अखन झेल के बैसल छथिन की भौजी के प्यार ओ प्लेट में। चलू भाई सब हाथ ताथ धो लिया, पूजा के समय भ रहल छे। हाँ, हाँ। ई की पहले पेट पूजा फिर प्रभु पूजा। ओ ना हो भूखल पेट भजन भेले है केकरो सा? ओ तुलसिया के बिल्कुल ने। अब छोड़ू ना, कितना परेशान करबे हिनका। रह दियो भैया, ओनाहु भैया अहाँ के प्यार यानी कि खाना हजम करल छे, और ओनाहु हिनका हमरा छेड़ने बगैर खाना हजम नहीं होई छे। ओहो फिर त पक्का बदहजमी भ जायत। अरे कनिया हाय ना अपना नाक में रुइया धो लेब, हाय ना कैलाश के पेट के गैस के भरोसा नहीं। हाँ चलो चलो।